पारे वाली छी, पारे वाली। की कहै छी? आइ कुटुम सब अबै छै। हाँ। बौआ के देख। अच्छा। तऽ दूध उध लऽ आयल छी कि नहि? चीनी तीनी, ए, चाय हम पत्ती सब? काल्हि से ओरियान करत करत अभी पूरे हम फूल कऽ देली स्टोक एकदम। हाँ, देखू न है अपना सबके घर दुआरा जमीन जथा तऽ से बहस न है। हाँ। अपना अड़ोसी पड़ोसी सबके कहि देलियै या गोर लागि कऽ जे केहुना हमरा बेटा के बियाह भऽ जाय। अपना अड़ोसी पड़ोसी सबके हित बन के कहि देलियै। दू तीन गो अगुआ खा के बेटा के चलि गेलू, घरे के नाम सुनि के भागि जाइ। तऽ आब कोन उपाय करब से कहू ने। तऽ आब दिमाग लगेलियै या। की दिमाग ई लगेलियै या जे बोलि कऽ भेज देने छियै जे हमर बेटा बी ए पास है। अच्छा। आ जमीन के हमरा कोनो कमी न है। कम से कम 1 बीघा में हमरा बेटा के घरारिये है, गाछी है, वृक्ष है, बांस है, ऊस है, सब हम वो मोबाइल में सेट कऽ के छी। बड़ी दूर से अगुआ आबि रहल है जिम्मेदार के बेटा, अथी जिम्मेदार ओकरे बेटी से सेट करे जा रहल छी। अहाँ जे एना झूठ बाजि देली सब लग आ कोइ जे भेद खोलि देत जे ओकरा जमीन जायदाद नहि है तब की करब? ये किए खोलि देतै? बियाह जखन सिन्दूरदान पड़ि गेलै तऽ बुझियौ जे अपने मछली जाल में फंसी। अहाँ खाली देखैत रहियौ, हमरे नाम है पचौआ, केना के हम ई काम निकालि लेबै से अहाँ देखबै। केना अहाँ बजै छी यौ? हमरा तऽ अहाँके बात सुनि कऽ किछु नहि फुराइए। अहाँ चाय ताय के व्यवस्था करू आ बौआ सब हे, तू सब कनिका तरुआ सब चीर दह, अगुआ अबै है तरुआ सब केरा के चीर लिहा, परोड़ के, ओल के चाटनि सेहो कऽ दियौ। हँ, आ आलू के भुजिया, आलू दम। रे बौआ रे, एनिया तऽ रे, एनिया ना तू जो ढेरहीवा बेटा के दोकान पर, इंदलवा के, ढेरहीवा के बेटा इंदलवा जे है ओकरा लग से 5 किलो मिठाई लऽ लिहे, 2 रंग के, एगो ललका एगो उजरका। ताबे बातचीत होते नहीं, ताबे मिठाइये के नाश्ता चलते या खाए पिए में जैसे तरुआ भात सब चलते। ठीक है, जो खाने पियन एहन खुएबै जे खाने पियन पर ओ लोभा जेतै, बुझलियै कि नहि? से तऽ हम नहि कमी रखने छी। तऽ भऽ गेलै कि अहे किशमिश बादाम है के ओहि झोरा में। अच्छा। ओहि के मेही मेही काटि कऽ आ खीर चटकदार बनायब खीर। ठीक है। एखुन बाटी खीरो खिया देबै। ए अपने माने जहाँ नमक खेलकै तऽ नमक हलाल थोड़ी नहीं बनतै। यौ, हमहूँ तऽ पचौए के घर वाली छी ने। तऽ नहि, अहूँ पारे वाले, अहूँ कोनो खराब नहीं छी। हम पचौए के घर वाली छी ने, हम तऽ कोनो ठीक है। कम तेज छी। कोनो बात दुनू प्राणी में विचारि लेबै तऽ नीक बात है। कहली आ दाम दहेज सब कते लेबै? कतेक लेबै? 50 लाख रुपया कहबै दिए लागे। हाँ। एगो 4 चक्का गाड़ी। हाँ। एगो मोटरसाइकिल मांग लेबै। बस? ओतबे? हाँ तऽ कथी? आ सोना चानी जे ना? ऊ तऽ देबे करत, बेटी वाला अपने मने दऽ दे। अच्छा अच्छा, चलू। ओहो ठीक लागि कहऽ पड़ैया। नहीं तऽ ठीक है, अहाँ सब व्यवस्था में लागू। आ बर्तन सब जे कीनऽ तऽ कहबै खाली फुलाए के दिए लागी। फुलहा बर्तन? हाँ, उ स्टील टेस्ट हम नहीं लेब। अच्छा, सब ये जमींदार के बेटी ही देबे करते, कोनो बात न है। आ कुटुम सब कहै छलियै 10 बजे हम दूरा पर पहुंच जाए, अहाँ सब बनाबे सोनाबे के जाइ छी तऽ हम हाँ, जा। घरे के। हाँ, शुरुआत करू गे। बिजली छै गे? आइ गे, तोरा मालूम नहीं आइ कर कुटुम सब आबे वाला छै? हमरा की पता। आइ बौआ के कर कुटुम सब अबे ही देखे घर देखी सब। हाँ। तऽ कनिका हाथ बढ़ा देबही, तरुआ उरुआ धिया पुता सबके लऽ कऽ चिरबा उरबा लेबे, आलू तालू कनि उसैन देबही, पापड़ तापड़ सब सेक लेबे। आँय, असगर मतारी कथी कथी करतौ? तोरा नहीं कह पड़ते, हम सब चीज कह देबी घर में, जा। हाँ तऽ जा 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 जा। से है बिजली, ओहिमे कमी नहीं रखी है, सब चीज तैयारी करके रखने रहा, कुटुम सब अबैत होते। नहीं नहीं तऽ पारे वाली घर के काम काज करे, खाना पीना के जोगाड़ लगबे है, ताबे हम ही दूरा दरवाजा के साफ कर लेबी तऽ कथी होते? नहीं तऽ ऐसी तऽ कथी कहै छै, राज दरबार है। आ एकरा घर में इहो छौरी बिजली जे है मुहैरे पर चप्पल खोल के धऽ दै है आ ई नहीं बुझी आइ कर कुटुम आबे वाला है। हाँ, कनिका साफ सुथरा रहते तब करो कुटुम कहते नहीं पचौआ के घर दुआर है बड़ी अलबेला, आ पचौआ के तऽ है कथू नहीं। कहै छलै पचौआ कि एते बड़का जिम्मेदार छी तऽ गली कुची में है आबे वाला है, एगो साइकिल नहीं अभी सीधा भऽ के, तऽ ओ गाड़ी 4 चक्का केना जे है से एम्हर अतै? एक तऽ तेलके महगाइ भऽ गेलै, हमसभ गाड़ी छोड़ि कऽ साइकिलेसँ अयली हँ। लेकिन आब देखै छी घर दुआर केहन हइ पचौआके, ओहिके बाद पसन्द होतै तऽ करबै रिश्ता, नहि होतै तऽ नहि करबै, कोनो बात नहि हइ। चलो ना देख ले छी झूठ की झूठ के साथ ही देख ले। हाँ हाँ, वो तऽ देखलाके बादे कोनो बात होतै। चाचा, यानी पचौआ के घर कोन ठाम छै? इएह छै पचौआ घर। अच्छा अच्छा, अगाड़ी दहिना पर। हाँ हाँ। आ, ठीक छै, चलू देख लै छी अगाड़ी। इहे घर बुझाइ छै, हल्ला कर छी कोई है कि नहीं दूरा दरवाजा। अच्छा चलू अगा देखै छी। कहियो ना। ओ पचौआ जी छियो? ओहो, अइली अइली। हाँ सरकार, अइली। अरे। अइली। नमस्कार। नमस्कार नमस्कार, प्रणाम प्रणाम प्रणाम, आयल जाओ। साइड में लगा दियौ, साइड में लगा दियौ, बैसल जाओ, बैसल जाओ। नहीं ना लगा, ताला मार देबै। तेल के महंगाई भऽ गेलै तऽ लगा हमसब साइकिल से अइली। पहिने अपने सब दूर से अलिए, बैसल जाओ। ठीक। बैसू बैसू। बिजली छै? हाँ बाउ। चाय लाबऽ, चाय लाबऽ। आबै छी लए के, रुक। पानि लाबऽ, पानि लाबऽ, कुटुम सब आयल छै, पैर हाथ धोतै। एके गो लोटा लेलहो? हाँ। एके गो में। राजू, हम सब धोए के अइली। आ से तऽ आइ काल्हि लोक जूते पेर के अबै है। भेलै आब, नहि तऽ लाउ कनिका कुल्ला तुल्ला कऽ लै छी बड़ी। हाँ, हाँ, लऽ लू। बड़का माटी छलै सेहो सब। हाँ हाँ, जैसे कनिको गोरो पैर कनि धो लै छी। चलू, उनके लड़की छै। उनके? अच्छा, हमहूँ सब लड़का देखाइए देब आरो। हाँ, कथू? ला ना भाई। नहि, भेलै, भेलै। कुल्ला तुल्ला कल आब कुटुम्ब बैठो मे ना। आयल बैठो। छी तऽ। बैठो तो, रह दो साइड में। लेल जाओ, चाय लेल जाओ। लाओ। आलू। बहुते के धऽ देने, कनि कम कऽ दियौ। ए, पीऊ ना। नहीं चाय है कि भेलै, ओतेक नहि पी। तऽ कहलियै रास्ता में कोई दिक्कत तऽ नहीं भेल या? नहि नहि, दिक्कत तऽ नहि कोनो भेलैया। हाँ हाँ। बाकी कनि इहे अहाँके घर तक आबे में कनिका परेशानी देखियौ, भऽ गेलैया। अपन मकान कनि साइड में बनि रहल है। एक ताला भऽ गेल है आ दूसरा ताला पर सेटरिंग लागल है। अखन जैसे दलाने पर जे सब खान पियन जते धन दौलत है सब या देखै छी, घर हुआ कमी न है। हाँ, नहि नहि, से तऽ। आउ ने, कनि देर आयल जाउ ने। चलू, देखाइए दियौ, फोन से तऽ नहि होइ है, हम तऽ देखी ला अयलियै। देखल जाओ, ई सब जे देखै छी बांस गाछी वृक्ष सब, ई सब अपने है। वो यारी सीख से जे। नहीं, अपने के ई ओतऽ तक नजर नहीं जायत, कैला तऽ बेसी गाछी उछी है। ताहि लऽ के आर आगा बढ़ल चलू। ई दुनू बैल अपने है। अच्छा, अहीं के है? हाँ, ई अपने है। आ आ ई है जे एकरे सबके मतलब बांध छान वाला घर है। आ ओहि पर जौन बन के कहली तऽ कदीमा चढ़ा देलक, तऽ देखै छी अभी तक कदीमो सब ही घरे पर। अपने के बचिया के कोई दुख तकलीफ काटे के जरूरत नहीं, कभी भी रौदा ओकरा देह में नहीं लागि सके, एहन मकान बनि रहल है। अच्छा, आगा बढ़ल है। अच्छा, चलू। चलू, देखा। ई सब देखै छी आर नेमा के गाछ, ई सब, ई सपेता सब। अच्छा, ई सब अपने छै? जी, ई सब अपने है। आ एन्ना के जहाँ तक नजर जाइए, ई सब अपने है। मतलब एनी जतेक हम देखै छियै, हाँ हाँ ई सब अपने है? जी, अपने ही सब। और- अहाँ के बचिया के थोड़ा भी तकलीफ नहीं हुए। अच्छा अच्छा, आ ई पोखरी जे आबे 4 बीघा ला, ई दोसर के राखै छी? नहीं नहीं, ई ई सब अपने है। उ घर द्वार जे देखै छी तै से एन्नी वर्षा जे होइ छै कि ने, हाँ हाँ तऽ पानि लागि जाइ छै तऽ ओहिमे कनि उपजा कम होइ है। आ जते ऊँचा जमीन देखै छियै, ई सब अपने छै। तो धान गहूम कहे के मतलब बढ़िया भऽ जाइए ने यौ? ए, जगह न है धरे के, तऽ कहै छी ने, अहाँ के बेटी के कोनो दुख तकलीफ काटे के जरूरी न है। अच्छा, ठीक छै, तब ओहने कुटमैता तऽ हमहूँ सब खोजबे करै छलियै। हाँ, ताहि लऽ कऽ आब चिन्ता नहि करू। आ देखै छियै, एगो गाछ बेचबै, दूगो बेचबै तऽ खा नहि सकतै। आ जमीन एक कट्ठा आ उ आगे जे एलियै मोड़ पर, हाँ, हाँ, उ चौक जे हवे, कुशवाहा चौक, हाँ हाँ ओहि अब कहने होइत, ई सब पचौए के है, मतलब हमरे नाम है पचौआ। अच्छा अच्छा, अहीं के मतलब रहलै। उ सब जमीन हमरे है, उ चौको हमरे है। ओ। बुझल गेलै? अच्छा अच्छा, आइ कुटुम तऽ मतलब कहि देलकै एतेक है ओतेक है हमरा। अहाँ सबके लेलियै कि देखियौ कुटमैता करै छी जे केना बुझाइए, से अहूँ सब राय लऽ के कहू हमरा। बहुते बढ़िया छै तऽ, अब धन दौलत है तऽ। अपने सब लड़को के देख लू, कोई दिक्कत न है, लड़को है बीए पास। हाँ हाँ चलू ने तऽ देख। ठीक है, तब लड़का देखाओ। चलू, जे लड़का हमर तऽ देखाओ। हम अब देखिए लेली। चलू चलू। हाँ, चलू। आयल जाओ, आयल जाओ, दरवाजे पर आयल जाओ। चलू, बैसल जाओ, बैसल जाओ। आउ आउ। आओ, बैसू। चलू, आउ। बैसू, बैठू, बैसल जाओ। आब बैठली तऽ आब जे है से मंगाइबे करू लड़का के, हमसब देखिए लै छी। कि बात विचार करब? अपने सबके जे विचार होए बात विचार कर लेब तऽ लड़को देखा देब, आ नहि अहाँ सब लड़के देख के बात विचार करब तऽ सेहो के ला तऽ लड़का कनि तैयार भऽ रहल है। तऽ बाते कऽ लिअ पहिने। नहि, लेन देन तऽ जे है से तऽ होबे करतै। पहिले आब लड़का देख लै छियै अपना सब केना की है, पसंद है ताहिके बाद अगाड़ी बात बढ़ाबै ने। लड़का देखबै तऽ सौदा पसंद भऽ गेलै तब तऽ कोनो बाते नहि छै। लेन देन कोन चीज है पहिले देख लै ताहिके बाद बढ़ाबै छै अगाड़ी बात। तऽ ठीके है, तबे जब तैयार होई तऽ तबे बात विचार करऽ ने आगा। से होतै तऽ टाइम लगतै की? हाँ देखियौ कनिका लड़का लड़की के सजे में टाइम लगे है, जे आब दू गोरा के बीच में जे अयतै तऽ ओहिना केना चलि अयतै। हाँ नहीं नहीं से तऽ कनि हाँ सेटिंग फाटिंग करे पड़े है। की केना अच्छा तऽ केना की है, मतलब लेनो देनो कुछ रखने छियै तऽ ओहो हमरा सबके बताउ ताले बुझ हो तऽ लेबै। देखियौ पढ़ाबे में तऽ हमरा बड खर्चा भेल है, बहुत खर्चा भेल। कतेक अहाँके लड़का पढ़ल छै? लड़का देखियौ यह BA पास करा देने छियै। अच्छा BA पास करेने छी ने? हाँ तब तऽ ठीक है, अगाड़ी के बात राखू। अगाड़ी देखियौ हमर डिमांड यह है, एगो जैसे बोलेरो दऽ देबै 4 चक्का, आ एगो मोटरसाइकिल दऽ देबी बाजार हाट करेला, आ 50 लाख रुपया दऽ देबी, आ सोना चानी जे देबी से तऽ अहाँ अपना लड़की के देबै, बस हमर ओतबे मांग है। मतलब 50 लाख रुपया अहाँ मांग के लिए एकटा बोलेरो गाड़ी? हाँ। स्कॉर्पियो तऽ नहीं ने कैलियै? नहीं नहीं स्कॉर्पियो नहीं, हम सब ओते भारी गाड़ी नहीं चलबै छी। तऽ ई मोटरसाइकिल एगो सेहो अहाँ लेबै? हाँ एगो दऽ देबी तऽ अहीँके जे है से धिया पुता चढ़ि के जाइत आइत नहि। आ सोना चानी सब तऽ नहिए लेती शायद। सोना चांदी तऽ अपना मन से जे देबे के होतै हमरा से दऽ देबै तऽ कुटुम्ब मानि जेतै। देखियौ अपने सब जमेदार छी, आ छोटी मुँह बड़ी बात जादे बजबै तऽ कहूँ अहाँ सबके पसन्द नहि होतै। अपना बेटी के केना हमरा दूरा पर भेजबी से अपने सबके ई बात सोचल जेतै। मोटरसाइकिल में छोटको गाड़ी दऽ देबै तैयो होतै, हाटे बाजार तऽ जाइके है की? हीरो स्प्लेंडर दऽ देबै। तऽ उएह दऽ देबै। हाँ एगो स्कॉर्पियो में नहीं बोलेरो अहाँके चाही तऽ ठीक है, बोलेरो उहो प्रयास करे में लागल छी हम, अहाँके उहो कऽ देबै। बाकी पैसा में पाई में कनि कनि कम कऽ देल जाओ, पाई में तऽ बहुत भऽ जाय अब यौ। हम अपने के कहली है, अपने जमेदार छी, ई अपने के झूठ नहीं बजै छी आ नहीं कहै छी, ई सारे जमीन एगो बेटा है। अब मान लू जे हम एके साइड के बेचबै तऽ कई लाख के होते। नहीं से तऽ बहुते के है। आँय अहाँके 50 लाख रुपया कोनो जादे नहीं कहली है, हमर मन तऽ छला जे बेसी कह के, लेकिन हम सोचली जे ओतबे गुदगुदी लगाबै से कुटुमो के जैसे बर्दाश्त भऽ जाए, आ बेटा के हमरा देखबै तऽ हाय हाय की बात है। अच्छा तऽ ठीक छै, रुपया के बात तऽ मतलब अभी हम नहीं फाइनल कऽ सकै छी। हाँ आब हमरा लड़का देखा दिअ, लड़का हमरा पसंद पड़ैया उचितन बुझाइया ताहिके बाद हम अहाँके आगा के बात हम। अच्छा पसंद होती तऽ ओहि पर तय होती कि नहि? एकदम होबे करतै। अच्छा कोनो बात नहीं, देखा लाओ लबै छी हम लड़का के। बोला लाओ ना बौआ रे आबै नहीं आबै। जोर से बोले जाइत तक। हाँ गोर लागि ला कुटुम्ब सबके। जाय जा रह। ये है बचवा है, देखल जा। ये है बचवा छै? हाँ भाई देखा ना लड़का ये है। लड़का तो ठीके लगे है, बाकी पूछ पाछ करह कुछो। की नाम भेलै बुआ? रजनीश कुमार। और पापा के? पचवा महतो। और चाचा के? खरफोरन। दास चाचा के पचौआ मतलब पापा के नाम भेलै ने। खैनी तैनी गुटका उटका सिगरेट उगरेट ई सब तऽ नहीं नहीं जाइ छै पी छै। तऽ भेटो नहीं करै छी हम। भेटो नहीं? अच्छा कतेक में पढ़ल लिखल छै? 5 क्लास में। 5 क्लास में? कथी बजै छै? सही सही मतलब पूछ रहल छी, अहाँ ओतबे में पढ़ल छी ने? हाँ हाँ। भाई हो उम्र कतेक है? 12। 12 साल। 22 साल के लड़की भऽ गेलै और 12 साल के जे है से लड़का के एज पुरि गेलै, केना जे है तऽ बाल विवाह में जे है से भऽ जेतै। ई चीज तऽ एना केना भऽ सकैया? हिनका जे है से भाई अब राय विचार सब पापा सब करे पड़लै तब। जाओ बच्चा के कहीं जाइला जा जा घर जा। सब काम बिगाड़ के धो देलकै सब। तऽ की अपने सबके लड़का पसंद भेलै? देखियौ लड़का तऽ हमरा सबके पसंद भेलै, लेकिन बाकी लड़का के अहाँके उम्र बहुत कम छै। हमर लड़की भऽ गेलै 22 साल के, अहाँके लड़का के तऽ 12 साल के उम्र पुरि रहल छै अभी। आधार कार्ड पर एकर 18 साल है। कथी 18 साल है? हैं दहेज के लोभी छी अहाँ सब। दहेज के चलते बाल विवाह करबै छी अहाँ। दिमाग नहि एको रति। अकरा अपना सबके इंडिया सरकार 22 बरस से ऊपर होइ छै तऽ विवाह करै छै। अहाँ दहेज के लोभ में कुटमैता करऽ चाहै छी ने? नहीं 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 नहीं, से बात नहीं, पचौआ एहन आदमी नहीं। बात ई रह गेलै जे घर में भंसिया बीमार रहिए 24 घंटा, ओकरा सेवा संस्कार हमरे करे पड़ी। ओ भैया कह महाराज कहो कनी। अहाँ के मान लू घर में आदमी बीमार चले है तो अहाँ के बेटा के जे है से नहीं तो हमें बियाह कर देबै। नहीं, अहाँ आधार लालच कार्ड में- पर 18 साल है। अहाँ लालच 18 साल है। लालच में पड़ गेल छी अहाँ। ओकरा बच्चा के 22 साल छै, ओकर 12 साल, ओकरा आगा में उ बच्चा रह, बच्चा बुझल। बारे बा लोग तो हमरा हंस के मारि देत कि बारे लड़की भ गेलै 22 साल के आ लड़का एकर छै जे है से 22 साल के, एखन अहाँ कोना के शादी कऽ देलकै एकर बाप के कसाई छलै। एखन जे अहाँ ओकरा बियाह करबै हाँ। तऽ अहाँके 1 साल के जेल कऽ देत। नहीं नहीं नहीं, से ई सब अपना सब कहलिए जे गांव घर में छी, देहात में छी, तऽ चोरा छिपा के केहुना बियाह भऽ जैती तऽ ठीक छलैया। हम अखने फोन करै छी। नहीं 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 नहीं, हे गोर लगै छी, नहीं फोन करियौ, नहीं बल्कि कहबै रुके तऽ हम रुकि जायब। बेटा के हमरा 22 साल पूर्ति तभी बियाह करबै, लेकिन थाना में फोन नहीं करियौ, गोर लगै छी। हाँ। हे अपने सब खनते अहाँ सबके सब अंदर चल जाए पट्टी में। हाँ। हालांकि थाना के फोन करके मंगाए। नहीं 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 नहीं, छोड़ देल जाओ, छोड़ देल जाओ। नाबालिग के अहाँ शादी कर छी लालच में कि 50 लाख कहियो अहाँ देखने नहीं छी बुझाइया नहीं हमरा। पैसा तो हमरा घर में यहाँ सोरी तऽ सरकार। स्कॉर्पियो पर की अहाँ तऽ वएह भौरो पर कोई गाड़ी पर नहीं चढ़ै छलियै यौ जी। आ मोटरसाइकिल वएह अहाँके घर में ना लोग सबके देखै छी अगल बगल में तऽ अहाँ कहत कि से बोलो हमरो भऽ जाए। हाँ। नहीं नहीं, ओहन ओहन हम राखी नहीं चाहै छी। चलो भैया चलो, ए, एकरा सबके ए, रुकू ने, खानो उनो तऽ खा ले। भऽ गेलै। खाना उना ए, राखू, भऽ अहाँ गेलै, खाना चलू, खाउ। चलू, चलू। अहाँके घर में हम कुटमैता करब। एकटा चीज और अहाँके कहै छी हम, हाँ। ई तऽ हमरा सबके जे है से अहाँ बेवकूफ बना के तऽ बोला लेली दरवाजा पर, हाँ। लेकिन बच्चा के बाल विवाह अहाँ शादी नहीं कर सकै छी जब तक लड़की के अगर कम से कम 18 नहीं पुर जाए, लड़का के 21 के बाद ऊपर प्लस नहीं होय तब तक अहाँ शादी बियाह नहीं करब, नहीं तऽ सबके सब अहाँ अरेस्ट भऽ जायब। नहीं तऽ इहे बात हमरा मालूम नहीं छलै यौ, ताहि लऽ कऽ जे है से हम बेटा के चाहै छलियै बियाह कऽ ली, हमरा घर में करे धरे लागो पुतोह भऽ चलो भैया जाए। चलो। ठीक है, हम ए, तऽ सब खानो भोजनो उजनो करू ने, नहीं, यौ। नहीं, नहीं, भेल नहीं, यौ भेल। सरकार सब, भेल, यौ। भेल, नहीं, भेल, नहीं, चलो। अच्छा भेल। जोरे पछौआ जेहो सोचने छले है सेहो नहीं भेल। ई मौगी बीच में कथी कऽ देलकै कथी नहीं। आब एहि लऽ कऽ हमरा दूरा पर से पचमा अगुआ चलि गेल। आब जहिये 22 साल ओकर पुरतै तहिये बियाह करब, आ नहि केकरो धन पर आ नहि केकरो जाय से घरारी पर लालच करब।